अरे सैया हमारे कमाई छै हजरिया, हम घूमै छी बजरिया, कोई बोलतै रे हा कोई टोकतै रे। ए मौगी साहब, कितना कितना अगली दीदी ढक रही है। क्या कर रही है रे? क्या कनी कन आप वाला सीरियल देखे छलिए। अच्छा, अगर ऐसा लापरवाही की ना तो तुरंत पटना भेज कर घटना हम कर देंगे। हाँ। ऐसा कोनो बात नहीं है, ऐसा कोनो बात नहीं है। आज मेरा मीट खाने का मन था, मीट लेकर आई हूँ। तुम लोग को जो कह कर गई थी मैं, प्याज प्याज काट के रखना, रखी है क्या? रखी है? काट दे छे तुरंत। तुरंत आने क्या तक काट के रखे है, मोटी कि तू कहाँ चली? खा खा कर भैंस बन गई, कुछ काम काज भी कर लिया कर, देह थोड़ा पतला हो जाएगा, ढीला हो जाएगा। ऐसा कोनो बात नहीं है ननद जी। अच्छा जी, मुझसे जवान लड़ाएगी जी? हाँ? नहीं नहीं नहीं, जुबान कहाँ लड़ावे छे? अब का तो है नहीं, मेरा जोरा चिता हुआ खा करके मुझसे जवान लड़ा रही है। अहाँ से मुँह कहाँ लगावे छी? बाप जना में कभी पतर का चावल देखी हुई थी रे? कहाँ देखले छलिए? नहीं ना। सासुर में आके खाइ छे। अच्छा, वो भी मेरे पैसे का, मेरा जोरा हुआ। चल चल, लोहिया लेकर आ। अच्छा। पानी लेकर आ बाल्टी में। गेदाई गेदाई, हम जाइ छी। तू कहाँ चली? तू कहाँ चली? कहाँ कभी मांस खाई है रे? क्या चीज का? आदमी के। आदमी के मोर चप्पल उठा के मजाक करने चली। चल चल। कथी ला कथी ला लेने छी? कथी लाबे छी? कथी लावे छी हम? कथी लावे छी हम? चूल्हा पर जर के रखू हम, प्याज काट के रखू हम, सब कुछ ओरिया के रखू हम। अरे एक के साथ एते चीज और बबलू। हाँ ठीक। जो में जैसे कि जैसे मर्दो छी कहीं के न तन, सब के सब निकम्मी काम चोर छै। दियादनी। ओहो। कहलहुँ दीदी। कि देखै छै कते इन हुकुम चलाबै है। सास मरवा के मरलै, एहि दैतनिया के जन्म दऽ के चलि गेलै। सासो से बढ़ि के हमरा सबके दासा करैया। हुकुम नहीं चलाय त ओकर जोर जीतल खाइ छियै त नहीं हुकुम चलाय। अपन सबके मर्दाबा के बजर खसो कोर फुटो कमाए खटाए नहीं जाइए, आ बहिन के रुपया ले ले के आ मांस मछली छै, एहि दैतनियो के जे जे मन छै से से ला ला के खाइ छी, आ हमरा सबके परेशान कऽ दिए। आ मोटकी। हाँ नाना जी, आ गेली आ गेली। क्या करे रे? जे लैया लेके एली। इतना टाइम लगता है? पानी कौन तेरा बाप लाएगा? नहीं नहीं नहीं, हाँ खनते आ खनते आ खनते। हाँ? घोड़ा का तरह उमक रही, बिना मांस खाए हुए उमक रही है, इतना तो खा करके कितना उमटेगी तू रे? और ज्यादा तमाशा करेगी देंगे हम चार लपड़ तो वही रहो। जा पानी लेके एलिए, पानी लेके एलिए। लोहिया एतऽ ला दियौ, एतऽ ला दू लोहिया। लाउ लाउ, माथ हम धो दै छी। अहाँ धोबै? ला पकड़। भगवान अहाँके भला करत। ऐसा ना सबके दाय है ज्यादा दिन कर सबके चल, दाय। इसको साफ से धो। आय। धो इसको। हम नहीं धोइए। थारी कौन तेरा बाप लाएगा? रखेगी त मुंह में रखेगी। छटकी, थरिया लाउ तऽ कनी। अरे उसको। आय। हाँ, थरिया लेके हम आबि गेली, आबि गेली। हम तुमको बोले लाने के लिए? हम बोले रे? वो तेरा कौन है रे? कौन है वो तेरा? हाँ, चल अपना काम कर, चूल्हा पर जा, चूल्हा पर जा। चूल्हा पर। चूल्हा पर जा। नाना जी। हाँ। जा धो रहल छै। धो रहल छी? हाँ। धो रहल छी? हाँ। एक मिनट। हाँ। ए सुन इधर। की? इधर मुंह ताकने मेरा। हाँ, तुमको बोले पानी डालने के लिए, बिना हमसे पूछे पानी डाली उसमें। ताई ने कहले धोइला। चल धो कर रखा। धो छी, बोले छी कम, हाथ बेसी चलबै छी। करे छी तैयो, आ नहि करे छी तैयो। बाप रे, हमरा पेड़ करे के देने हाथ जोड़े छी मार से, नहीं त फेर हमरा मार। गिदा गिदा। भाईजी। हो बौआ। मंदिर पर कीर्तन करे में बड़ा नीक लगले यौ। ई तते नीक लगलै से लैके। अहाँ लेकिन भाईजी नाल बहुत बढ़िया बजबै छलियै। ए गाजा तबे सकबे न करै छलै। से तऽ सही बात। हम देखलियै कि जखन जे हाथ मारै छलै तखन जे गायक फकफका जाइ छलै। ओहो ने बजबै में आयत। कहलहुँ भाईजी, हम किया ने हारमोनियम बजबै छलियै? तुही बौआ बढ़िया जे तऽ बनबै छै एकदम अथी करै छै। चलू बहुत बढ़िया, अहाँ कहि देलियै, बहुते जाय जाइ छी। की कहू ने, की कहै लए चाहै छी? एगो बात कहियो बौआ। की कहू ने अहाँ। घर में राशन सब नहीं छै। धूत आनि तोरी दियै। भला के नहि तऽ घर में राशन नहीं छै तऽ की भऽ गेलै? आँय यौ, जब तक अपन सबके बहिन रहतै ने घर पर, तब तक कोनो चीज के जोड़े चिते के टेंशन नहीं छै। हाँ यौ भाईजी, जब तक बहिन छै अपना सबके दरवाजा पर, तब तक अपना सबके की राशन पानी जोड़े के चिंता छै? हाँ, अरे बहिन सबटा देखै छियै राशन पानी के सामान सब जोड़ते चिते छै। मेहकी चाउर के भात कहियो केने चलिए बाप जिंदगी में? से तऽ नहिए खेने छलै। आ से तऽ से हम देखियौ, बहिन सबटा राशन पानी सब आनै छै, मेहकी चाउर के भात खाइ छियै, ठाठ से रहै छियै। अरे जल्दी जल्दी काम करो तुम लोग, मुंह क्या देख रही है? मसाला तैयार। बात है? कहलहुँ कि ई माछ जे बनाबै छै ने, ओहिमे जे कलेजी है से हमरा दऽ देब, कियाकि हम कलेजी बहुत दिन से नहि खैले छियै। अच्छा, ओ हाँ हाँ, तुम का बोल रही थी? तुम का का, का बोल भी दो, बोल। कहली ये फोफी दाय। अच्छा। ये फेफड़ा नहीं हुए फेफड़ा? हाँ। मांस में के। हाँ। से बहुत दिन खाला हुए, उ हमरा दे दे नहीं ये दिया दे। अच्छा, ज्यादा जो चपर चपर भचर भचर की ना तो चाकू लेकर तुम्हारा कलेजी निकाल करके भूज कर हम खा जाएंगे। केहन बात बोलै छी, ननद और जी? तुम्हारा फेफड़ा निकाल कर भूज कर तर के खा जाएंगे। ज्यादा आई मुंह लगाने। कहली ननद जी, एक मिनट। क्या? एक मिनट आब। अरे हाँ, काहे नहीं, काहे नहीं? काम है के घर में तुम लोग का लग जाता है 1 मिनट और 5 मिनट। अरे जा जल्दी से। जब देखो कोई भी एक काम रहा दो ना कि लोग को लग जाता है 5 मिनट, एक दाय मिनट। फोफी, कहलहुँ कि मुझे पता ही था कि जब इसे हो जाएगी ना तुरंत निकलेगी। गेलियै, तुरंत एलियै, कोनो जल्दी समय से। थोड़ी लागै है। 5 मिनट से ज्यादा लगा तो 5 थोपी लगे। अच्छा ठीक छै, नहीं 5 थोपी मारब। दूसर का जोरा चिता खा खा कर मोटी हो गई भैंस सब कहीं की। चल आज तुमको अच्छे से खिलाती, मेरा मन बहुत था कि आज मीट खाओ, इसीलिए लाई हूँ और अच्छे तरीका से इसको बनाती हूँ। मिक्स हो गया, अब इसको चूल्हा पर मैं डाल देती हूँ। हाँ, अब अपना होते रहेगा धीरे धीरे। हाँ हो गया। गेदाय गेदाय, जते मांस भात ने खुआत तते काम करबैते करबैते दुनू दियादनी के पेड़ देलक ये। ठीके कहलियै ये दियादनी, जते मांस भात ने खा तते सोति के खा गेल। ओनाहु हम गैस के पेशेंट छी, ओनाहु पेट में हमरा एते दर्द होइए। कनि 2 मिनट रुकू। गेदाय गेदाय, ये दुर्जा ई की यहाँ कुकर में सीटी मारे छी ये दियादनी ये? ये दियादनी। महाका का धऽ देल छी छी। कहली कि कुकर के सीटी के निकले दियौ, आ मांस जे बनतै तऽ गरम गरम खैबै न। अभी मांस ने खैले से कुकर में सीटी मारल चा खा ले तो हमरा जहाँ के दौड़ते दौड़ते पता न पड़त। ये छोटकी, कहलो दुनू दियादनी एनाही दुबकि के बैठल रहू, जखन मांस भात बनि जेतै तऽ दुनू दियादनी थरिया लऽ के जेबै आ मांस भात खा लेबै। अरे बा, दुनू दियादनी एते बैसल छी, की बात है ये भौजी? हाँ, की बात है ये भौजी करै छियै? एते एते बैसल छी किए? दूर जाओ, अहाँ दुनू तऽ गेल छली मंदिर पर कीर्तन करेला, आ एतऽ पर हमर सबके तबला बजैले अहाँके बहिन। तबला बजेने या? तऽ नहि तऽ की। की बात भऽ गेलै ये? ये दीदी ये, हमरा दिवा कहि दियौ ने, हमरो झाइल बजा देलक। अरे रुकू ने, बजते तऽ छियै। कहलहुँ जते अहाँके बहिन हमरा सबके खिलावे पिलावे नहि तते तऽ काम काज करबाते करबाते हमरा सबके मारि देलक। मारि देलक? तऽ नहि तऽ की। अरे तऽ की करबै, बाप जिंदगी में अहाँ रंग बिरंग के चीज खेने छियै हैं, आ एकरा अथी काज कऽ देबै तऽ की हैत ये? आइयो। ओ नहि तो हमर बहिन के घरवला के, यानी कि हमर बहिनोई के सरकारी नौकरी छै, आ जते रुपैआ उठबै छै तऽ हमरा बहिन के अकाउंट पर भेजै छै, आ उएह सबटा राशन पानी के सामान जोड़ियाबै है आँय। आ उ जे काम कहत करै ला तऽ करबै नहि, कनि लीबे के रहै पड़त। हाँ, लीबे के रहबै, अहाँ दुनू भाई लीब के रहू, हमरा सबके लीबे के काज नहि है। आँय, अहीं छियै या छोड़ले छियै, एना हमरा सबके बस में रहैत रहता मुंह कान के फोड़ फाड़। अरे लीबे के जेहन कोन बात है खिबैया, ये? जेहन खाना खिबैया तेहन खाइ छलियै अपना सब, से कहू। नहि खाइ छलियै। आइए तऽ इन कमाइ सुन नहि तऽ सकबै। आइए एते जुलुम सहतै आ की? बात बात पर हमरा थपरे थपरे मार दिया। हमरा एहि पर मारलक से ई कम केना ये मारत ने, कला पर मारलक से कला दुखाय, एते कहीं जुलुम खलकै ननद छै तऽ। अरे तऽ की करिए, तोरा सबके कहला से हम बहिन के भगा दिया था, से अगर उ जे चलि जेतौ ने तऽ खाय खाय पर आफत भऽ जेतौ। अहाँ अपना बहिन के नहीं भगा, बहिन के राख लो, हमरा सबके भगा दू, चलि जा। जे रोज रोज मार गाड़ी सुनै यौ छी। बौआ, एतबे एगो नहि। सुख चैन के रोटी नहीं नीक से खाय की छी हम। कहै है अहाँके बहिन कि ला हसुआ से तोहर दिल निकाल के फ्राई कऽ के खिया दै छियौ, से सब बात कहै है। जा मुँह लगेने हेबै तें कहलक। आ तऽ जाउ ने अहाँ। जाउ ने, अहाँके बात स्वागत करै। करत, जाउ। है चुप, तोरा आरके कहला पर हम बहिन के एतऽ से भगा दिए हैं। जब बहिन चलि जाए तहन तऽ अरे मीट चावल खाएंगे, खुशी से दिन बिताएंगे। सिस्टर, सिस्टर क्या बन रही है? खस्सी के मीट। ओ खस्सी के मीट। मन तो कर रहा है ना। यही धीपा हुआ छलनी से तुम लोगों को पहले गाल दाग दे। बुझी बुझी बहिन, ये बड़े केहन बात कहै छै। ये बड़े वाला चट्टा कमीना भैया कहाँ रह गए थे? की बहिन, तू हमरा के केहन बात? छोटे वाला कमीना तू तो और भी ज्यादा। हाँ। की भेलै सिस्टर, की भेलै? की भेल? नहि नहि, तऽ भुजि दै छै तोरा के कहलको ओतऽ बैसै लए? खबरदार। आ के की भेल? क्या कहे थे हम? की क्या कहे थे कि जारन ला करके सवेर से कल यहाँ पे रखना है जारन। जा दुइये गो जारन है। दूगो से क्या होगा? बोझा। मन तो करता है ए, पिरिया उठा करके इसका बेल फोड़ के ए, तेल ए, ए। निकाल दे आ वही तेल से हम मीट बनाए। बहिन की बाजै छी, नमर भेल अब तोल हमरा कहै छी। अरे बड़ा भए गया तेल लेने। बौआ, चुपचाप रहना, लीव के रहना। आँय देखै छह खस्सी के मांस बनि रहल छै, धन बहिन ह जे खस्सी के मांस खाय के मिल रहल छ आइ। आँय तें ने हम बातो सुनै छियै कि नहि सुनै छियै? चुपचाप हमर रहू, जे जे कहै से से करै पड़तै। आ तऽ बहिन जरना के जरूरी छै। हाँ जल्दी से लेकर आ। अब ये तुरंत हम गेलियै आ तुरंत एलियै जरना लऽ के। चला भाई चल, चला चार पर चढ़ि के जरनो उखाड़े के छै। चला चल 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 चला। की अब बोलू, मन केहन करैया? आ हाँ लगलक न बात के बहिन। बाप के अलहुआ हानि लगतै। ई सब तऽ हमरा ठेला पड़ि गेल है बात सुनै सुनै। हाँ हानि लगे हानि। चलू भाईजी, चार पर अहाँ चढ़ब। हाँ। आ हम नीचा में रहब। अहाँ जते चेरा गिरेबै नीचा में ओ सबटा समेट के हम राखब। ठीक छै ठीक छै। भाईजी चार पर चढ़ू ना। तू चढ़ि जो ने। हम ही चढ़ियै? हाँ हाँ। बुझियौ बुझियौ, अखन ते हम चढ़ै छी। या बस बस पकड़ा देत। तोरी बहिनी राति बिराति के चार पर चढ़ै पड़ैया। की करबही, करैये पड़तौ ने काम धाम, नहि कोनो। से तऽ सही बात कहलियै भाई। हाँ अलिया लिया तेरा उतारै छी। बस भऽ जेतै, छोड़ दियै। भऽ जाय। अरे तोरी के बुझियौ यौ भाईजी। हाँ। एहि पन्नी पर तऽ पानि छलै यौ टपकल। आँय, बारिश दबलियाल भेलै छलै। से अटकि गेल हेतै। अच्छा अच्छा चल चलू भऽ गेलै। हाँ ओ उतर। चलू भाईजी चलू, देखियौ भीजो गेलहुँ हम। आँय बुझब तऽ की करियै, आइ मांस खायके है ताहि दुआरे एते काज कर दै छियै। सही। नहि तऽ नहि करितियै। चलू। ओनाही खटत रहू। आब तऽ की करै छी तू सब? यौ यौ सुनू ना। आँय कहै छी अपने कमैती तऽ नहि होइत, बहिन के कमाइ पर होइत नहि। अरे ओहिमे तऽ मारि के हम खरियान करबो। हम जाउ गए काम काज करै लए। हँ अखन हमर बहिन हेबे है घर पर, सबटा सामान राशन पानी के सामान सब लेबे करैया, तऽ हमरा की जरूरी है काज करे के? अब केने गेला सिस्टर? सिस्टर बुझी खस्सी के मांस देखियौ ओनाहिते खदे के रहल छी, लहको जेतै। लड्डी बढ़िया जेतै। हाँ भाईजी। हाँ। एहिमे से एगो लेग पीस हम लऽ लू? लऽ लेतौ। एगो निकालि लै छी की? हाँ। हाँ ठीक रहतै। कते नीक है यौ। ई एकदम गमकै छै एकदम। आइ तोरी के, एहिमे निकालै छी तब तऽ। अरे दुनू चमक छलैया। अब कहू मन केहन करैया? काम के डर से दुनू कोना में नुकाल छी। तू चल तू दुनू अखन के तोरा दुनू के चल चल आ, मार पिया सर के को मार खाएंगे के काम कभी करले सब। की भेलो गे? की भेल छै सिस्टर? हां। की भेलै, की भेलै? ऊपर से नाती तू ने बात तू ने बस, तू और बहु एक नंबर के हरामी हो। की केलको? एक नंबर के हरामी तोहर बहु हो। हाँ? अरे हमरा कोना, हम तऽ सरिया देबै। माने कि हम सब बड़ा हरामी छियै, बड़ा हरामी छियै। हाँ। एक नंबर के हरामी तू, तेरा दिया के तेरा हम सब बड़ा हरामी छियै, हमर घर से हरामी हम सब। देख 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 ब्रदर, अपने पत्नी को मुझे छोड़, निकल घर से। हमरा बहिन के मार। तू निकल घर से। हरामी पन क्या कर? मेरा जरा हुआ खाती है तू, मेरा जरा हुआ खाती है, मेरा जरा। तोड़ेगी, मार डालेगी। ये मर्दाबा नून रोटी खेबै, मगर तू जेहे कमा के लेबी ओही में गुजर करबै, मगर हमरा मांस भात नहीं चाहिए। कते चल मनसा चल। इस मौगी को क्या हो गया? हाँ जी, ये क्या क्या बोल रही है? नून रोटी खाएगी? तोरे हाथ तोड़ देबो, तोड़ देबो हाथ। नहीं तो हाथ खटा छी तेरे तोर बहिन के रोआब से बोले हो रे मनसा। कमेली के कभी कैसे कभी अबे कभी अबे। हम तोरा खाइ जाइ छौ आज दिन से बहिन के खाना पीना पर नहीं रहे के। चल मनसा घर। अरे मैं भी हूँ, बुझा हमरा छोरे के चारू चल गेलै, लेकिन मीट जे लोने छले हम 1000 रुपया के से देख देख, कहाँ कहाँ हम अपन मीट लगा जेबै। मीट हाँ एते दिन में खाइ ले चाय में गेलो मीट। तोहर बाप के नहीं, हम अपन अरे बस हे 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 गए। अहाँ कतऽ जाइ छी? अहाँ कतऽ जाइ छी? चल घर चल, घर चल, चल मनसा घर। देखलिए दर्शक बंधु, एहनो कहीं ननद भेलै या आय 2 रुपया की दे देलकै नहिरा में भाई भौजाई के कि शासन चलाबे लगलै। मांस भात नहीं खेबै हम, नूने रोटी खाएब, मगर अपना घर लाके कमाएब खाएब आ ननद के पैसा पर कहियो नहीं रहब।